बाप रे, आदमियों सब एक रति न बुझाइ है, घरे रहै छै। देखी, साफो न मीटर सबके करैत रहै छै आदमी सब। आ आयो घर भैया छियो, यो घर पाटी। के है? हाँ, ये बनाओ ना के। अच्छा। ए, कते के बिल है? देखियो ना कते के बिल है। बहुते के बिल है। है तो बहुते के बिल है, तो कोनो हम अपना हाथ से छपै छी? है तो एक महीना पहले जे बिल देन छलै, ओते बिल केना चलि औतै? है तब अहाँ जे केना चलि औतै? पटबै छी खेत, निहाबै छी भैंसी के, तऽ बिल नहि आयत? आँय? है तऽ तैयो आइ अगिला महीना नहि कोनो खेत पटौने रहियै आ भैंसी नहि धोने तऽ रहियै। आइयो हमरा नहि कहू, जे हमरा नियम है जे ओहिमे आयल है, हिसाब बारी कऽ के देली। अब अहाँ जानू आ अहाँके काम जाने। किछु किछु नहि करू हमरा जोरे, हम तऽ कर्मचारी छी, सरकार के नौकर छी, बुझलियै ना? नहि, ई गलत बिल है। अयो, तऽ हमरा की कही, हमरा जे ऑर्डर मिली छै जे कटै छी, कोनो हम अपना हाथ से थैप देलियै? हमरा कोनो कमीशन होइए ओहिमे? ठीक है, जाउ अहाँ। तऽ दिमाग खराब कऽ के छोड़ि दैया। कहैत रहै छियै जे ओते पंखा टीवी नहि चलाबै लए, मोटर नहि चला, कल चलाबैके तऽ नामे नहि साफे लेतै। मोटर चला कऽ भरि दिन नहि हेतै, पंखा चला कऽ सुतल रहतै आ टीवी देखैत रहतै, जेना इंजीनियरके धिया पुता रहै। एक तऽ आदमी सब घरे रही ने, बिजली बिल बेर में चलि गेल चौरी में। ए अब कत्ता चाहो, दू महला पर मीटर ठोक न ला, देखाइबो करी छै। ए। ए। आदमियों सब जेना यो। कतऽ गेलियौ? के साहब, एक दिन पहिने चलि एलहक एहि बेर। है, एक दिन पहले केना चलि अभी? टाइम भऽ गेलो, माने बिल आयल, बुझाबी जो केला ने टाइम पर। बुझबै तऽ छलै, एहि बेर बेसी चलि एलहक लेकिन। तऽ बेसी चलि आयल तऽ कोनो हम आयल छी ओहिमे? जे आयल हो जे हम लिखलियो ह। ठीक है, हमर पप्पा आयल तऽ बुझा देतै। हम बुझा दे, नहीं तऽ ब्याज के चक्कर में फंसि जेबा। होतै, ला। गोसाई घर में लोग मीटर रखी छै। हाँ, देखो तो, देखो तो, कते ऊपरी मीटर ठोका लेने हैं। के बाजे हमरा घर में? हाँ, आइए मार, मीटर वाला छी, रीडिंग करे एलिया। ए, तो बिना पूछले घर में सुटलो ढुक जाय है? है, वो ना केला बजे छी। लोग कहाँ पढ़ी ना। ये तक गोसाई घर में से मीटर ठोका लेने। है, आई घर तो नहीं फेरा कि बहरा में? है। बरामदा पे। बड़ी बदमाश आदमी छी अहाँ। बदमाशी कहाँ दूर। आँख में रतौनी आई के होय, हमरा केला होते? तो घर में क्यों गेट ठका कर के रूल दबा घुस जाए है ककरो घर में आ सामान तमान जे चोरी भ जेतै तब? सामान चोर चोर बुझाइ छी? तो चोर लेखा छी तो चोर नहीं कहो। खराब आदमी सब है। चोर बा सब, कहाँ ढुक जाए ककरो घर में। अले पकड़ो। कते भेल कहि देते त नहीं, हम पढ़ल लिखल कोनो चीज के। हे लाओ, पढ़ल लिखल छी, मुंह चलावे में पढ़ल लिखल छी। 15,902 रुपया 76 पैसा। ई 15,000 रुपया केना भऽ गेलै? हाँ, हम ही आके घर में जी पंखा में सुता। अहाँ गलती हिसाब कर लिया, अपना पढ़ल लिखल छी पहले। है, हमरा पढ़ल लिखल पर ना जाओ, जते के बिल है ओते काट के देम। जुआ ना कैला करेंट जगह चौकी छी। बिल होते कम है, ई अपना ढोआ लिया द्वारा बेसी कर देलिए अहाँ। हाँ, सनका छी। शंका हम छी की? अहाँ ढवा देब कि ढवा हमरा सरकार दैया? त सरकार के कनी मानी देवा सब पैसा नहीं हम दे, 15,000 केना के भऽ गेलै? हाँ, हजारों महीना में जब पंखा लगा के जो सुते छियै आ फोप जे कटी धोबै है? तेना के के आयल। ओते केना उठल? हम कमे अथी करै छी, चलाबै छी पंखा त। तऽ कम में चलि एली तऽ कथी हम बेसी चला दै छी? अहाँ नहि पैसा ठकै छी हमरा से। है, चुप, हम अहाँ से पैसा कैसे ठकबे? आलू आ भंटा के बिजनेस है जे हम पैसा ठकब? अहाँ ठकाई वाली बुझाइ छी? हे, हे। हाय एनी सुनू ना भाली कत्ता आय हे, हम- सब गावे गाँव ठकै छी तऽ हमरा अहाँ बुझेबै ठकि लेलियै। हे, जबान संभाल के बोलू, मीटर उखड़वा देब हम। मीटर बा पहिले बढ़िया से सही सही बढ़िया से कथी? मान लो अहाँ पंखा में जे सुते छियै तऽ अहाँके देखू ब्याज लऽ के आब ओते पैसा भेल ने? ब्याज कथी के? पकड़ू। हम टाइम पर पैसा दे दे, ब्याज ब्याज कथी के? तऽ टाइम पर पैसा दे दे, उ चलि आयल केना? हाय बढ़िया से हिसाब कर लो ई अपनो सुते छी पंखा में आ भैंसियो के छी पंखा लगैने, तऽ तऽ भैंसी बिल के लऽ जाय। लगाओ, आय भैंसी के पंखा में सबके सुताबैया। पैसा जोड़ लेबै, अपनो पैसा जोड़ लेबै। हम अपन पैसा कैला जोड़ब? आ घरे घर ठकै छी तऽ हमरो ठकै चाहै छी। ओते जे अहाँ चिचियाइ छी, एते बिल भऽ गेल, ओते बिल भऽ गेल, मसाला कथी से पीसै छी? ए मसाला कथी से पीसै छी? हाँ? मशीन से पीसै छी, घर वाला पठा देला विदेश। अरे बा, ओ मशीन चलिए केना? केना लाइने से ना चलैया। प्लग घुसियाबै छी तऽ चलै है। आ तऽ उ प्लग घुसे तऽ ओने ओकर मीटर घूमै छी ना? हैं? ए 5 मिनट चली तऽ कहाँ देरी 15,000। देखी छी बाबा, यहाँ पर कपड़ा खींचे वाला मशीन वो अपने मने पेट्रोल से चलैया। तऽ घर वाला किन ले। तऽ घर वाला किन ले तऽ कहाँ कहै छी कि पड़ोसी किन देने? हे चुप, तऽ एते बिल कतऽ से उठले हमरा हैं? से पहिले कहू। अहाँ बड़ी बदमाश आदमी छी। हम बदमाश छी? एक बेर जे कंप्लेन कर देब ऑफिस में, मीटर तीटर खोल के ले जाए। अन्हारे में रहा बल बल भुकवारी। हम बुझै छियै, देखिए घर में एकर घर वाला ना विदेश आ ढौआ देखै विदेशिया, ताहि दुआरे अहाँ हमरा ठकै छी नहीं? अरे बाप रे बाप, विदेशिया ढौआ तऽ अहाँ ला है कि हमरा ला है? हमरा सिखबै छी? जानै छी मुर्चा पार्टी तऽ ओकरा ले दोबर तेबर पैसा धऽ लै छियै, आँय? हाँ। 1000 के सामान में 15,000 का फोन दैये। करू अभी ऑफिस में हम। कोन बाप के फोन करब? करू ना, हमरा कोन हे, समझ बड़ी, हे, बाप बने जाओ, दिमाग नाम के चीज नहीं है। कथी के दिमाग नाम के चीज नहीं है? फटर फटर लोन चलाबै छी। ककरो घर में ढुक जाइ छै, 15,000 रुपए के बिल धरू नहीं दै छी बिजली बिल। लेब तो या नहीं लेब तो हमरा बोलते धमकी नहीं देखाओ। रे धोची आवा तऽ हमरा घर में करा फेंक ले। आ धोतिया भी देखबी तऽ कथी देखबी तू? मुंह संभाल के बोलू। आया हम मुंह संभाल के बोलू। मुंह में मीटर ठोक देब हम। आया हम के मुंह में काटी ठोक देब है। देख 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 हे कथी उहे तार छा का करंट लगा दे वही जा। ए। हे से चल जाब है। भाई रात जे टीवी चलाबै छै, पंखा चलाबै छै, फोक के कथी कत्ता से बुझाया तेरा बानर खानदान के। हैं? भैंसी के घर में टीवी लागल है। तऽ भैंसी टीवी के नहि टीवी लागल। देखाबै छै तऽ बिल नहीं भगल। बिल कथी के? गोबर तेबर धारे तऽ हम अपने आइए देखै छी मेहनत के काम कर, आइए के पसीना आइए देख के चुइया। ता ढौआ जे घपचिया के देलै छी हमरा सब से ठक ठक के से। अरे कहि बाप तऽ रे बाप। पसीना ओतऽ नहि छूता। ढौआ जे लपटल गा के ले जे हम मिलै छियै तऽ के कि सरकार लैया? ओ सरकार के नाम नमस्कार तोरा हजुर, लगाबै छै। नमस्कार। हाँ नमस्कार। ये तोर फुटा के नमस्कार केला कहै छी। देख देख देख, है है बदतमीज, एकर घर वाला ससुर सब का देखू तो एकरा एकरा मीटर है, मीटर उखड़वा देबै हम। हमर घर वाला विदेश है, हमर ससुर खेत लगल है। अब अब भौजी कनि चुप न, हम बतिया लै छी। कथी के हल्ला होइ छै हमरा घर के यौ नहीं है। हमर ड्यूटी है, हम ड्यूटी करै छी। जे बिल अलियै बिल काट के देलियै। हाँ। जे ने बिल काट के देलियै ओने लोन फटर फटर करै है। ए फटल फटल हम पूछै छी बौआ, ई 15-15 हजार के कहूँ बिजली बिल आइले हुआ? 15,902 रुपया 76 पैसा। रे 1 रुपया नहीं देबै, एक भौजी। रुपया नहीं। देखियौ। ए भौजी, सुनू सुनू, ई मीटर रीडर है, इनका अहाँके कथू कहबै तऽ हाँ ई बात ए भाई, मूर्ख औरत है। कोन फुटा के हिसाब वाली ना अभी देख, देख, करत है। ए, अब अहाँ- कोढ़िनिया, देखबै अहाँ? कथी के है? ए भौजी, इहे हे। कुर्सी हम बाजार देख, दे देख, देख, बदतमीजी देखी तो एकर। ओना ओना नहि करू भौजी, ई जे मीटर बिल दैये ने उ राखि लू आ ऑफिस में जाके नहि एना फेके नहि। ए छोड़ू बुआ, छोड़ू नीचा। नहि तऽ ई- धरू ई- अहाँ नीचा धरू। हाँ, तऽ धमकी केकरा दै छियै? एक बेरी जे कंप्लेन ऑफिस में कह देबै, मीटर उखाड़ लेतै। कथी करे तो तोहर बाप सब कथी करे? देख, रह देख, दे, रह दे, देख, टीवी देख, के फेर रहबै। देख, देख, ई देख, अहाँके गलती है भौजी। एहि मौगी के बदतमीजी देखियौ। गलती है, हम बुझि बात है घर वाला के विदेश से पैसा आबै छै। हाय, हमर घर कम घर वाला कमाते एक करके कोर जर है। देखियौ। आ तऽ सुन। एकरा लेखा दूरे दूरे भीख मांगे जाते। तऽ ई अहाँ- ढौआ, जल्दी पेपर देखियौ भाई, पढ़ल लिखल छी अहाँ, देखियौ एकर ए भौजी, बदतमीजी। सारा सर अहाँके गलती है। हमर गलती है? सारा सर पूरे, ओकर कोनो गलती नहीं। जे बिल भेलै अहाँके देलक, अहाँके जे शंका बुझाइए तऽ ऑफिस में जाउ, ऑफिस में हम कर्मचारी जाबे ऑफिस में की? हाँ, तऽ ई ऑफिस- ठकती घरे घरे तऽ ऊ हम चलि जेबै। ई नहि, एकरा तऽ कोनो ऐसे लोभ नहीं एहि है। धोचियावा पर तऽ हमरा कते दिन से नजर छल। देख लियौ, देख लियौ गाड़ी। आ छोड़ि दियौ ने, बुझै छियै विदेश से पैसा आबै छै तऽ ओना तऽ मन है तऽ विदेश से पैसा देबो ना फूलतै। एगो बात हम कहै छी बौआ, एके महीना में 15-15 हजार के बिल होतै, हमहूँ सब कनि मनि बुझै छियै। सुन लो बुद्धि। एके महीना में 15,000? एक महीना में हम टाइम पर टाइम दै छी पैसा, हमर घर वाला टाइम पर टाइम पठाबिया गो पैसा। है तऽ हमरा तऽ अहूमे हमरा कनिका डाउट हमरो लागि गेल तऽ। है यौ, एक महीना तऽ कहि देलक, एक महीना में 3 बीघा जमीन पटबिए मोटर से। तऽ ठीके है, तऽ एना सुन ने, हाँ। नहीं नहीं, देखियौ हाथ में जेना घून लागि गेल है, खींचे वाला मशीन है रखने। रिकॉर्ड फुटा तऽ हमर घर वाला कमा भात कर दे आयरन पर। आइ ड्रेन पर कादन करै छी। तऽ सुनू ने, हम कथी कहै छी, ई एहिमे अहूँके गलती नहि है भौजी। ई बात पर अहाँ जेना कहलियै एक महीना में एते बिल अलियै, तऽ एहि बात में हमरो ऑफिस में जाओ, ऑफिस में फरियाओ, हाकिम के कहियो, हाकिम के देह पर थूक फेंकू। हमरा यहाँ वाला सीना में सीना लड़बै छी कैला? ठीक ए है। तऽ तू अभी छड़ दिया तऽ तोरा जरूर ए, हम तू कहि सकै छी यौ? आ, छोड़ू, हटाओ। कर्मचारी छी सरकारी। सुनू ने, कर्मचारी तऽ छियै लेकिन पढ़ि लिख के ड्यूटी के नौकरी भेल है आ ड्यूटी ओ करै छी। सर, ओ सर। बकरी क्लास में होबे पढ़ ले, ओते ज्यादा तऽ होबे नहीं। सुनू ने, महिला साथे कथी होते मुँह लगबै नहीं नहीं, ये महिला है, हमरा घर में महिला नहीं है। तऽ एहनो होतै। भगवान, सुनू, काल्हि हमारा साथे चलू, ओहिठाम एकटा निवेदन लिख के दै छी। हाँ। बुझलियै? आ इनका साथे इनकर कोनो गलती नहि है। तऽ कहियो बिजली बिल उठा के देतै गिरल के से? ले। जो ना तऽ मुँह कथी ताके छै, रसगुल्ला खेबै आब? अच्छा ठीक है, अथी अपने सर अपने जाल जा है ना, हम अहाँके प्रॉब्लम है ना, तऽ हमरा साथे काल्हि चलब आ निवेदन देबै ओहिमे हम, बुझलियै? हाँ बुआ, हमरा जोरे कनी चलब। हाँ हाँ। एते एते बिजली बिल के ना होती एके चोटी। से हमरो शंका लागि गेलै। एक महीना में कते हवा? 15,902 रुपया 76 पैसा है, है ना? हाँ। ई अहाँ बढ़िया से राखू आ काल्हि हमरा कहब तऽ हम संगे चलब आ ओहिठाम निवेदन देबै ऑफिस में। देबै के? उ जे है के है, ओकरा तऽ हम तंगस नांगस कऽ देबै। हाँ, हो। हम की मुआ के? हाँ, तऽ एहि बात की पर की तऽ हम हेबे तेल करतै अथी करा देली तऽ फिर हमरा कहतै। आइ हेरायब नहि। नहि बुआ, जाइ छी सिरमा तर में धऽ ले नीके से। हाँ, होतै, ठीक। ठीक है बुआ, हम काल्हि कहै छी, खा पी कऽ अबै छी अहाँ घरे। होतै, हम जाइ छी। ठीक।